मर कनिया की होइ छै उल्टी होइ छै मर कनिया की होइ छै उल्टी होइ छै की भेल माये हैं उल्टी होइए आ मोन होइए खूब अकियाए हम माथामे चक्कर दैए मोन केना तिलबिल होइए और ये गेला किया भेला दसे दिना बियाह केला भेले हँ माय कनि गचारी तऽ दिअ ने अच्छा हाँ चाहे नमकीन है तऽ दिअ ने कुछो खट्टा मीठा खाइके मोन होइए ई तऽ हमरा बच्चा भेल रहै तऽ अहिना मन खटै पर मन जाय अहिना उल्टियो किया है दसे दिनमे कोनो बेमारी तऽ नहि हेतै अनुचित वाला गप की भेलै गे माय अरे कनियाके उल्टी होइ छै मन ओकियाइ छै खटाके जे खटाइ आर पर मन जाइए मन घूमे है हँ कपार चक्कर दैए ई सब लक्षण तऽ जकरा पेट में धिया पुता रहै छै तकरा होइ छै सएह तऽ अहिना तोरा रहै ने हमरा पेटमे हाँ अहिना उल्टी है मन ओकियाइ खटाइ मिठाइ पर मन जाय तऽ फेर बियाह के 10-15 दिन भेलै तऽ केना बच्चा भऽ गेलै पेट में सएह तऽ है की पूछै छौ तोरा से जब बियाह के कमे दिन भेलै तऽ बच्चा कतऽ से चलि एलै पेट में बच्चा हाँ है हमरा कहाँ छै बच्चा पेट में तऽ बच्चा नहि तऽ तू कहै छी उल्टी होइ है मन घूमे है खट्टा मीठा खाय के मन करे है हँ कहै कपार चक्कर दे अहिना तू रहै पेटमे हमरा तऽ अहिना होइ छलै पेट में बच्चा रहै छै तबे ना होइ छै हाँ ई लक्षण औरत के जब होइ छै जब ओकरा पेट में बच्चा होइ छै पता नहि हमरा नहि पता तोरा नहीं पता कल कल मुही तो तोरा नहीं पता तोरा नहीं पता कल मुही तोरा नहीं पता हो केकरा से मुंह काला करवा के केकरा से मुंह काला करवा के ला केकरा से मुंह काला करवा के ला हमरा घर में हैं केकर कहाँ ढीर पेट करा के तू हमरा घर में ला हां अच्छा ठीक है हमरा माथा पर बैठा दी अरे मंगला अरे लोग बुझते की कहते हां चुप कर, तू ही खाली हमरा घर में फांस लगे हम ओहि से बियाह करा दा हैं बाप रे बाकी हर कला थी साफ साफ बता सही सही बता केकर बच्चा पेट में पल रहल छौ नहीं तो जान से हम तोरा मार देबो खत्म कर देबो हम कनिया की बात कह ना घर वाला चोकरा कह ना कोनो बात हमरा नहीं कहब तो हमरा नहीं पता छै ये ना नहीं बचतो ये ना नहीं बचतो ये ना नहीं बचतो ये ना बजे वाली नहीं सच बता बता सच कह ना सुबह सच सच बता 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 केकर बच्चा पेट में पल बता हैं? कहीं सुबह बात केकरा से मुंह काला करवा के हमरा घर में आयल छ बता आँय? केकर कहाँ ढीर पेट लऽ के तू हमरा घर में तू घुसि गेला आ तब चाहै छी कि एकरा हम फंसा दी एकरा अथी हम अथी करी आँय ई 10-15 दिन बियाह के भेलै तोरा बच्चा केना भऽ गेलौ केना भऽ गेलौ बच्चा बता साफ साफ नहीं तो तोरा हम खून कऽ देबो खून हम मारि देबो तोरा आँय? हम एगो लड़का से बात करे छलिए आगो बाबू को बाप रे बाप हम ओकरे हे से भगवान। बियाह करतिए रहे तो जबरदस्ती करा देलके हमर माय बाप से गो बाबू गो गए कलम की गई हे गए कलम की की केलही हमरा घर में तू गे की केलही गे ककरा कहबै रे आब ई बात ककरा कहबै ला लड़का से करे छली त किया न ओकरा से बियाह कली ओकरे से किया न बाप माय के कलही बियाह करे ला ओकरे से क्या लेती हमरा घर की करे किया नहीं कलही कहलिए लेकिन दोसर जाय चले तैला नहीं कह देलकै ओ ए प्यार मोहब्बत करे वक्त में त नहीं सोचली दोसर जाय छै आ जब ढीर पेट भ गेलै त कहली माय बाप कहलको दोसर जाय छै त केकरो से बियाह कर क दी ककरो आँय? माथा के मोटा धा ध दी से सोचली कपार के बधा जल्दी निकल तू हमरा घर से निकल निकल तू हमरा घर से निकल अल्लाह बोरिया बिस्तर के बोरिया बिस्तर निकल निकल घर से एकरा रे हैं नहीं देबै हम घर में बुझ के लेला डर लागै छै हम गोर तोड़ नहीं बुझू हम ही राख ले पकड़ पकड़ ले हम बैग गोर तोड़ लगना नहीं बुझू। पकड़ बैग पकड़ राख तो घर वाला के हम ही राख निकल हम दोसर के जलमल के धिया पुता के लेके जाय चाहे कहीं ना होता निकल जकरा चैत में एक बेर दाग निक दाग निकल जाए ना दाग लग जाए छै ना हम कतऽ जायब जत्ता जो जो यरवा भतरवा था जकर बच्चा चो टकरा लो जो जो निकल चो तू हमरा टकरा लो हरा जकर के टकरे ले न जता अगना में टपतो तो टांग हाथ ओकरा तोड़ दी है घर में ओकरा टोपे नहीं दी है आ तोहर केहन छलो तोहर केहन छलो केहन छलो मौसा जे हमरा गर्दन में ढोल बांधि देलकौ त मौसा देख देखलकै बुझलकै देखलकै नहि बुझलकै नहि ओकरा नहि पता हेतै कि लड़की कोन कैटेगरी के छै नहि छै फरोड़ छै कि की छै आँय कहले बीड़ी पी आ खोख बीड़ी पी पी के खोखी टीबी दमा बेमारी उखाड़ लेल छै आइ तऽ मौसा के हम फोन करै छी मौसा के फोन कऽ के हम 100 गारि पड़ै छी मौसा देखलकै कि ढीर पेट वाली केकर कहाँ जन्म बच्चा जन्म वाली से हमरा कपार में सर ककरा से ई प्रेम करै छै ढीर छै कि पेट छै मौसा क्या ने गेलो। हाँ सब जानत हतो, उ पैसा लेने तो अगुआ छौ न, घूस लेने तो तें तो बियाह करलको हमरा से, लेकिन छोड़बो नहीं हम, देखी छोड़बो नहीं ओकरा। तऽ एहन कहीं गाँवमे अथी के रखा दिन दुनिया ठीके ने खराब हो गेलै, गाँवके खराब करला चलि रहल ओहन कनिया जा। काका कहाँ गेल छलखिन? कतऽ जेबै, ओहि टोल पर गेल छलियै तऽ कहलियै आब रोड दऽ कऽ जेबै तऽ कनि समय लगे, तऽ बाधे बाधे जा गाम पर जा रहल छी। की नीके छ ने? हाँ ठीक छी। अच्छा चल अपन भगवान सुनाथिन ने। अपनो नीके छै। हाँ काका एगो बात सुनलखिन हन? कोन बात? सुनलियै हन जे मंगला जे बियाह केने छलै। हाँ हाँ बियाह केलकै। हाँ बड़ चिकन कनिया छै देखऽमे। हाँ तऽ कहाँ कते दिन बियाह के भेलै ओकरा कनिया के धिया पुता छै पेटमे? धिया पुता छै? हाँ। कथी बजै छन कटहल वाला बात है, अखन बियाह के तऽ 10 या 12 दिन या 15 दिन भेबे केलैया। तऽ ताहि दुआरे ने कहै छियन जे अखन तऽ बियाह के कहाँ कते दिन भेलै आ पेटमे बच्चा लऽ के एलै हन। है, तोरा के कहलका? बुझा पूरा गाँव हल्ला छै, हिनका नहि पता छनि? पूरा गाँव में हल्ला पूरा छै? गाँव पूरा हल्ला भऽ गेल छै जे नयका कनिया मनिया एलै हन, पेटमे धिया पुता लऽ के आयल छै। गै माय सब, बाप रे बा, ए ए केना के मंगला जे छै से ओकरा रखने छै? आँय कह तऽ। रखने छै कि कहाँ झगड़ा झाँटी होइ छै घरमे आ रखतै की? आ एहन देखते ने एहन दिन दुनिया भऽ गेलै, एते अनिया करै है ई सब, तऽ एहिके मतलब छै जे पढ़ाइ लिखाइ करै छलै ऐं। स्कूलमे दोस्ती यार होतै ओकरे सब वाला हेतै कहीं। एह कनिया, हाँ। बियाह तऽ ओकर कहाँ दन मौसे करेने छलैया, हमरा जे सुनऽमे आयल अगुआ वएह बनल छलैया, एकर मतलब छै ओकरा मौसाके बुझल हेतै। आँय एहन कहि भेलै बुझल रहै छै लोकके, तो थोड़े ओते पता रहै छै, कनी दिनके रहै छै तऽ ओ तऽ करबे वाला तऽ कराइए दै छै, बुझलो रहै छै तैयो झाँपि पोति कऽ करा दै छै। कनिया आब आइ काल्हिके जमाना बड्ड खराब भऽ गेलैए, लोक जे नहि चाहै छै जे बेटी जनमे एहि सब दुआरे। अगर एहने बात छलै तऽ जकर बच्चा ओकरा पेटमे छै मंगलाके तऽ नहि हेतै। ना ओकर कहाँ से हेतै, एतना दिन ओकर नहि हेतै तऽ जकरा सङ्गे ओकरा लटापटी हेतै तकरे बच्चा ओकरा पेटमे हेतै, तऽ बियाह कतौ जे छै ओकरे सङ्गे कऽ लेत रह, भागिए कऽ कऽ लेत रह। वएह एते खर्चा कैला ने ओते करेलकै? आ ककरो वाला केना हेतै? हेतै तऽ स्कूलिये लड़का सबके संगे मे पढ़ै लिखै छै तऽ ककरो संगे हेतै। हाँ। लेकिन लेकिन एकरा तऽ इज्जत प्रतिष्ठा गेलै ने, लोक की कहतै? आँय ओकरा की भेलै? ओकरा कुछो जेतै? ओ तऽ बुझलकै हम सएह लग चलि एलै, सएहके नाम लागत, से बात छै ने। लेकिन अनबुझ थोड़बे छै आदमी। हम तऽ कहबह जे एहन कनिआँके हँ घरमे नहि राखऽके, ओकरा घरसँ निकालि दौ। जकरा सङ्गे तू ई सब केलए हँ, जकर बच्चा छौ जो ओकरे सङ्गे बियाह कऽ लिहे। से तऽ आब सोचतै ओकर घरबैया ने, हमरा राम हिनका राम की राम छै? राम, केहन युग जमाना आबि गेलै। बच्चा के करू आ पापा पापा हमरा कहतै ई हमरा जीते जीते की कहियो नहि भऽ जमाना सकै छै, आबि हमरा गेलै। मरे के बादे कोनो बात अरे होतै जीते। मंगल। हाँ काका। बौआ भोज भात कहिया करबही? भोज भात? हाँ। कथी के खुशी में भोज भात हो? आय देखी देखी कथी के खुशी में कहलियौ जे छठिहारक भोज कहलियौ बौआ। हाँ छठिहार के तऽ जे धिया पुता होतै तहिया ने, अखन भेलै हन कहाँ? नहि भेलौ। हाँ ना। तऽ भइए जेतौ ने, तऽ लेकिन हे होतै तऽ- मेहनत नहि करऽ पड़लौ, बुझलिही ना, मेहनत नहि करऽ पड़लौ। मेहनत नहि करे पड़लै। रे कथी बात तोर कुछ बुझलिया ने? नहि बुझलिही ना। नहीं, तोरा कनिया के पेट में जे बच्चा छौ, हाँ। अखन 15 दिन बियाह के नहीं भेलौ ये। हाँ। आ तोरा कनिया के पेट में बच्चा छौ तऽ जन्मतौ तऽ धूमधाम से छठी करबही ने राव? हाँ, तऽ किया नहि करबै तऽ? आँय? करबै किया नहि? बच्चा है पेट में तऽ धूमधाम से छठियार किया नहि मनेबै? मनेबे करबै। अरे 15 दिन में बच्चा जन्मै छै। बता अच्छा तू, एक दिन में बच्चा भऽ जाइ छै तऽ 15 दिन कनी भेलै? आँय, एक दिन में लोक के बच्चा ठहरि जाइ छै पेट में। अच्छा एक दिन में तब ठहरि की? जाइ छै। आ तू कथी कहे ला कथी चाहै छै तू खोलि है। के हमरा कह ने। कथी कह चाहै आँय? छियै? खोलि के रे, कह ने। पूरा गाँव में ढोल हो पड़ि गेल छौ। कथी के? आँय? कथी कथी के? के? जे तोरा घरवाली के पेट में बच्चा छौ। हाँ तऽ बच्चा छै, लेकिन कथी कहे ला चाहै छै? छै हमर वाला बच्चा छै। केना तोहर वाला भऽ गेल? हमर वाला छै। एहन तोहर वाला भऽ गेल हमर वाला रे। बच्चा छै पेट में। हैं? आइ तक जे छै से कोनो शास्त्र मे भगवानो 10 दिन में 15 दिन में बच्चा नहि पेट में के धऽ दै केना छै। नहि धऽ दै छै पेट में? एक दिन में बूंद पड़ै छै भऽ जाइ छै। हाँ तऽ हे एकोटा तोहर जनमल नहि हेतौ, बुझली ना, केकर जनमल? जकरा संगे फंसल छौ। हाँ देखा फेर मुंह संभाल के बोला उल्टा पुल्टा बात नहीं बजा जुबान संभाल के बजा हम नहीं तो ही जुबान पकड़ के खींच लेबा नहीं, हम हम ही उल्टा बजै छियै हम ही उल्टा बजै छियै आँय हे तू जे बातके बौआ चोरबा चाहै छी देखी ककरो घरमे एहन हेतै तऽ सब चाहै छै जे समाज नहि बुझै लेकिन बौआ रे गाम घरमे ककरो घरमे कोनो चीज होइ छै ने हँ तऽ ओ विस्फोट भइए जाइ छै बुझली ना से बात तऽ ठीके कहै छ काका कते बात की हम छुपेबै आ निकालि तऽ गाँव घरके समाजके तऽ पता चलिए जेतै आ मौगी सबसँ पहिने घरके बात जे छै हँ से विस्फोट करै छै मौगिएसँ सौंसे पता चलै छै काका ताहि दुआरे हम अपना कनियाके मारि पीट के घर से बाहर निकालि देलियै हन भगा देलियै हन निकालि देलही हँ भगा देलियै घर से बाहर ई तऽ बौआ बड्ड नीक काज केला तू ही कह बियाह के एतने दिन भऽ गेलै आ पेटमे बच्चा लऽ के आयल छै मौगी एलै उल्टी पुल्टी करै छलै तऽ पुछलियै तऽ कहलकै एना एना बात चक्कर दैया खट्टा खबिट्टा खायके मन करै है आब गाँव समाजके लोकके पता चलतै तऽ की कहतै ताहि दुआरे भगा चलि देलियै गेलौ चलि गेलौ गाँवो सब इएह बात कहतौ नहि तऽ भगा देलियै तऽ नीक केलियै ने एकदम आ नीक दोसर केला। बियाह कऽ लेबै कोनो बढ़िआँ लड़की देख कऽ एकदम हँ आ अखन पॉइंट छौ ओकरा घर पर पंचैती बैसा के एहि बात के जे 15 दिन में बच्चा भेलै डॉक्टरो नहि कहतै जे 15 दिन बियाह के भेलियै तऽ बच्चा हेतै ठीक छै काका हम चलै छी ठीक छै जा जे की भेलै जखन जाइ छौ कतऽ जाइ छौ कतऽ जेबै जाइ छी हम अपना सैके घर पर फेर साके घर पर मारि कऽ भगा देलकै हमर से हमर साउस मतलब तऽ सास से मार के भगा तऽ फेर तऽ घर जाइ छौ घुरि तऽ कऽ कतऽ जेबै आइ कहू हमरा पेटमे बच्चा छै हमर सएह कहै छै केकर वाला बच्चा छै केकर वाला नहि ओएह लए मारि पीट कऽ भगा देलकै तऽ ई कोनो खराब केलका से ठीक है तऽ केलका जे मार के भगा देलकै तऽ की करता एकर कहाँ बच्चा लऽ कऽ तू एला 10 दिन 15 दिन बियाह के भेलै आ तू बच्चा लऽ कऽ चलि एलह तऽ कोइ भी आदमी ने कहतै तऽ हमरा पता छलै आँय आब एहि हालातमे जे हम गाँव जेबै एखन हमरा बियाहे भेलै हन हमरा गाँव समाजके लोक हमरा माय बापके की कहतै आइ से कहू सोचता है रहे अखन एना बोले छ आ सोचता त एना नहीं ना करता है अहाँ जकरा संगे गेला ओकरे से बियाह कऽ लेता रहे कहलियै हम अपना माय बापके लेकिन नहि सुनलक हमर बात एको गो आइ हमरा कह कऽ आ बेइज्जती करा रहल छै तऽ नहीं सुनलक तऽ एगो घर में कोई रखे वाला नहीं रहता जे सोचे छै जे राखि लेता से कोई रखे वाला नहीं रहता नहि रखते कोई बात नहि छै घरमे मरि जेबै से मंजूर छै लेकिन लैहर नहि जेबै से सोचता त एना नहीं करता जे बेटी कुकर्म भए छै ना ओ बेटी के ने नहिरे बास होइ छै आ ने ससुरे में बास होइ छै बुझलह ने सहिए कहै छियै अहाँ ई बात जब आदमी चुकि जाइ छै ने तब ओकरा एहसास होइ छै जे हम कते बड़का जिन्दगीमे गलती कऽ देलियै इएह ने कहै छै जे आदमी नीक कर्म करै छै तकरा तऽ बासे नहि होइ छै आ तू तऽ एहन कर्म कऽ के आयल छ तऽ तोरा रखतौ के ई रखते हमर सैया के और के रखते जा रखतौ माय ये माय हाँ कतऽ छी घरेमे छै कतऽ छी घरमे खाली घुसल रहै छी तऽ कतऽ जेबै मौगी के जब भगलियै तऽ एलो नहि ने घुरि के घरमे फेरो नहि नहि एलौ घुरि कऽ आबू ने दिहा टप ने दी है टाँग हाथ तोड़ि देबौ गांव घर में पूरा हल्ला भऽ गेलै सबके पता चलि गेलै हन कि मंगला के बहू के दोसर मर्दावा वाला लड़का छै बच्चा छै सब बुझि गेलै हाँ एकरा सबके चप्पा नहि देबै तें दुआरे ओकरा टपे नहि दै के हौ कोनो बढ़िया लड़की देखो हमरा दोसर बियाह शादी कऽ दे बस सएह बात है इधर के पूरा गांव में घिना गेल हन अगर ओ मौगी के घर में रख ओकरा राखि कऽ करबै की इज्जत प्रतिष्ठा नीलाम भऽ जेतौ नाक कान कटि जेतौ आ सब हमरा दूसत सब बुझि गेलै कहते मंगला तोरा में ताकते नहि छलो जे तोरा से बच्चा नहि जनमल दोसर मर्दावा वाला बच्चा तू ओकरा अपना लेलही खूब आँय? कहतै लोक की ताहि दुआरे एहि बार लियौ, ए ए एहि बार देखियौ कतऽ कतऽ एते मार लियो मार के भगलियो फेर तू किया ली घर में घुरि के किया ली तो घर में घुरि के तो हम कतऽ जाइए जतऽ मन ततऽ तू चलि जाओ जकर बच्चा तोरा पेट में पल जाओ जे छोरा तर जो बियाह कऽ ले ओकरा से नहीं जेबो ओकरा लगे माय बाप एतऽ कतऽ गेलै एतै रहबै ओ माय बाप तोरा हमरा माथा पर बैठा कहलक अनकर बच्चा केकरो जन्मल बच्चा के ओकरा माथा पर धऽ दी कहलकै जनमलो अखाड़ मे सटले हमरा बेटा के कपार मे तऽ की हाँ। होतै दवाइ आनि देब ने बच्चा हटि जेतै ओहन काज हम नहि करै छी पूरा गांव में ढिंढोरा पिटा गेल है कि तोरा पेट में गन्हा दोसर बच्चा गेलै सब बुझि गेलै सब दिसन जेनी जाइ छी तनी हमरा दूर छी दूर छी खतर करै है मारै सब हमरा दूसै हंसै है तें दुआरे तोरा घर में कोई रहना नहीं छौ जो नहि हम गोर लागै छै कतऽ जेबै जखनी मुंह काला करलही तखनी ने गोर लगलही प्रणाम केलही हम आँय? अपना माय बाप के लड़की सब कुमार में तऽ हर गलती कऽ लै छै लेकिन लाजो बाद में ने ओकरा भेलौ, पता एको चलै दिन लाजो ने छै भेलौ। एहसास होइ छै जकर बच्चा रहौ तकरे संगे चलि जेता हम नहि कऽ देलकै से करा देलकै बियाह हाँ। आब हम कतऽ जेबै जत्ता जो मरि जो करि जो ओढ़िए को जोहर मोहर खा के मारि दे तो मूसा के दवाई खा के मरि जे जो जो ओकरा नहरा में मरि जिया जो। एते रो फेर कथा एते रवि चल निकल। चल तऽ अनकर जलमल धिया पुता के हम रखबो हम घर में रह देबो आँय? आ झाटि कऽ चुपचाप जता से लता चल जो चल निकल। निकल जो निकल चल निकल अरे बा चुपचाप मारि रखो चल चल। चल। बात समझे के कोशिश कर निकाल के निकाल निकाल। निकाल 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 हमरा घर चल से हमरा घर से खचड़ी नहीं तान घर के जना बुझा अथी समझ रहल के बाप के घर छ और के बुझा धर्मशाला समझ रहल के हन जखनी मने तखने घुस जा जखनी चल मने निकाल तखने गाड़ी पकड़ा देबै निकाल निकाल घर से। घिच के लत लत